बारा रे जटाना से हम लक्ष्मीनिया बहू के ले लियै, बंगलिया बहू के पटेलियै, आ से हो मौगी करै नहि छै लाज, से हो मौगी करै नहि छै लाज। हयै हमरा गांव घर में एलहुँ हन तऽ चचा है, कक्का है, दादा है, नाना है, ओकरा देख कऽ घोघ टप दही अहाँ टनियौ, बुझलियै कि नहीं? डार्लिंग ये तुम क्या बोल रहे हो? क्या बोल रहा हूँ, सही बात बोल रहा हूँ। देखो हमरा गांव के डबरा, बुझा कि नहीं? तुम्हारे गांव का यही डबरा है? डबरा है, जितना जो है गंदा पानी जो है कल वाला आता है, ये डबरा में रहता है। छी छी, मुझे बदबू आ रही है। अरे गोर लगै छियै सरकार। खुशी रहो, खुशी रहो। गोर लगै छी। ई के साथ में ये? इएह ने हमर बहू भेलै बंगाल वाली। ओ, अहाँके तऽ एगो बियाह भेल छल हन। की ओकर नाम लऽ रहल छी? आँय, ओ धोथिया पगल निया, आँय? अरे हमरा जाँचै नहि है ओ कनिको। तो एक साल के बाद अहाँ एलियै हन आइ। अरे कतौ गेलियै ओकरा संगे मेला ठेला में तऽ लोक सब जे दूर छै जे छी कहलकै, तें दुआरे बंगाल से देखियौ या केहन चाँद टुकड़ा के उठा के हम लऽ नहि, एलियै। तऽ ओहो तऽ अहाँके चाने के टुकड़ा यऽ। छोड़ू ना, की बाजब अहाँ यौ? चलू चलू दूरा पर चलू। एकरा आगे में जाय बिल्कुल फिक्का है। हाँ डार्लिंग। चलियो। ई अपन चॉइस से जे है पूरा सेटिंग कऽ के लेलियै हन। हाँ। आ ऊ हमर बाबू बाप टुरबा, ये सब- जकरा लाज नहीं शरम नहीं बेलज्जा। सुनो ना, ये सब क्या है तुम्हारे गांव में? डार्लिंग ये जो है गया हमरा पुट्टी कर दिया है, यानी झाड़ा फिर दिया है। छे छे, चलो, चलो। बदबू आ रही है मुझे। इतने नहीं है, गांव घर के लोग जाता है ना रोड साइड में तो वहाँ पर झाड़ा फिर देता है। और यहाँ ऐसे गोर लगै छी अहाँ सबके, गोर लगै छी। इएह भेलै हमर नवकी बहू, बंगाल वाली। आशीर्वाद दियौ जे दनदना के जीतै, ताकि हमहूँ सब हर्ष पुष्ट रही। की घमुत ना ये देख मामी के ले लियो हन। गोर लागी ना, गोर लागी ना रे, ये गोर लागी ना। मैं ना तुमसे पागल हो जाऊंगी। देखो तो कितना सारा धूप है, मुझे गर्मी हो रही है, कितना पसीना हो रहा है। छाला के लाज लगे है। चलू आगे, चल चल। चलिए ना घर, जल्दी ए। हो रहा है। हंसी मजाक छोड़। हाँ। तू की कह के एली हन? देख नहीं रहल छे भैया यहाँ। की देख रहल छियो? एगो कनिया लऽ के एला हन। हाँ हाँ सही बात है, सोच ले दिमाग में। आ ये घर देखियो। पर जे एगो बियाह के रखने छी तकरा की कभी? बुझियो केकर नाम अहाँ लऽ लेली? आइ रे ओकर तऽ मुँहो देखनाइ हम पसन्द नहि करै छियै। आइ रो, जकरा तू पहिले बियाह के कहलही ओकरा मुँह देखनाइ तू पसन्द नहि करै छी। उ हम थोड़े आइ केलियै। बंगलिया के स्टाइल वाली के तू पसन्द करै छी। देखो उ शादी हम नहि केलियै, उ तऽ हमर बाबू बाप टुरबा जे है उ केहन कहाँ मौगी के खोजि कऽ गेलै, ओकरा बाप से बात कऽ कऽ तरुआ बघरुआ खा कऽ आ बात के फाइनल कऽ देलकै, बुझली? एक बार आइ तक दुनू प्राणी में तालमेल नहीं रहै है, बराबर खटपट होइत रहै है। ताहि दुआरे अपना चॉइस के खोजि कऽ लेलियै हन। एकरा बाबू के बंगाल में गोलगप्पा के दोकान है आ ई बेचारी छो नहीं है आ हम टपर टपर खाइ छियै। कने एक बार शुक्रिया अदा कऽ दियौ हिनका। शुक्रिया अदा करती हूँ। तोरा परिवार के जे पता चललो जे हमर घर वाला आबैया तो खुशी से बेचारी पागल भेल छथिन। के? तोहर घर वाली। आ तू एतऽ बियाह कऽ गेली हन। अरे तो अपना मन से ना खुशी से पागल तोहर भेल है बेटा कि से तोहर के बेटा मन से? एकदम और खुशी से बता भेल छौ। आ ई जे देखते तऽ की हाल हेतै ओकर? आँय? छोड़ू ना, अहाँ छोड़ू ना रे, हम निमेट लेबै ना। से निमेट लेबै ने, ओकरा देखियौ ने कते खुशी भेल छै। अगर पता चलतै हुनका तऽ की हेतै? ओकरा देखतै। तऽ आब झोटा पकड़ि कऽ बाहर निकालबै आ बस ई हमर दिहो रानी घर के रानी बनतै आ हम बनबै राजा। राजा को रानी से प्यार हो गया, राजा राम, को राम, राम। रानी। बाबू हो, हो बाबू, ई की करे छाक? ई हमरा लाल ह। के रे, के रे, के है? ई हमरा लाल ल के छोड़ के। मार मार फटिया देबो सीधे। ई छौरी भेल रे, मैं भेलौ तोहर मैं। नहीं। हाँ। मैं घर में। ओ my भेलौ जे बुझली जे बाबू जे केने रहे हमर यानी तोहर दादा है ना तकर पसंद के आ ई भेलै हमर पसंद के ई भेलौ अनिजरल my बुझला प्रणाम कर नहीं प्रणाम हम नहीं करबे हम जाइ छियै माय के बजबै लए आँय? थकुच देता थकुच हम आबै हमरा छियै। ला ला बजा क हम आबै छियै बजा के ओकरा त हम ओध बाध कऽ देबै माय गै आज तूने भी ढरबा बलम को मौका दिया है आज तूने भी ढरबा बलम को मौका दिया है तेरे लिए मैंने बीबी को धोखा दिया है तेरे लिए मैंने बीबी को धोखा दिया है डार्लिंग कखनो लोक सब अहाँके डरेतै या धमकेतै तऽ एकदम नहि डरायब बुझलियै की नहि रे जब हम छियै राजी तऽ की करतै काजी बुझलियै की नहि एहि दुआरे हमरा पर अहाँ जे है भरोसा राखू जहिना अहाँके लेली हन हम सेफ कऽ कऽ तहिना सेफ राखब हमरा बहू से नहि डरायब बुझलियै की नहि नहीं क्यों डराऊंगी अरे जै पलंग पर ओ सुतै है ना अच्छा ओ पलंग पर अहाँ सुतबै आ ओकरा जे नीचा में बिछा कऽ बोरा सबटा पर आ कहबै सुत बुझलियै की नहि किया कि घर के भेलियै अहाँ रानी आ हम भेलियै राजा ओके राजा को रानी से प्यार हो गया पहली नजर में पहला प्यार हो गया राजा को रानी से प्यार हो गया जिगर दोनों घायल हुए तेरे जिगर दिल के पार हो गया राजा को रानी से प्यार हो गया राजा को रानी से प्यार हो गया ए ढोरबा तू इंसान नहीं जानवर भऽ गेला जानवर देख तोर कनिया केना कानि रहल छौ एको रत्ती तोरा माया छौ ओकरा ऊपर में ओ त ई मनहूस जे है एहि भीड़ में इहो शामिल है आय आ देख कऽ मुलुर मुलुर ताकि रहली है गे बैग उठा कऽ घर लऽ चल आ हमरा बहू के पैर छनकल जल्दी बुझला की नहीं कियाकि चरण जखने घर में देतै तऽ ओकरा पहिले पूजा पाठ होइ छै निउछल जाइ छै पिउछल जाइ छै ताहि दुआरे की तकै छै मुँह चल चल ना उठा में उठा उठा में जल्दी देखते हो क्या उठाओ बहुत बढ़िया लागल अहाँके बाहर के सनेश हम अहाँके प्रति की की सपना नहीं देखने चली कभी नहीं सोचने चले जे हमरा साथ एहन करब ये तोरा सन सन आदमी के यह सजा हो बुझला की नहीं देख के तो तोरा छाती फटे छतो जे मर्दबा कोन मुगी के उठा के लऽ एले हन अब यह बेथे तू जे मरत रह मछली नहीं तरफ तरफ का जे अथी जिंदगी के गुजारत रह बुझला की नहीं चल एक उठा जे जे कहबो से से कर डार्लिंग चलो ना घर डार्लिंग हाँ ये घर में रहेगी तो मैं घर में नहीं जाऊंगी पहले तुम इसे घर से बाहर निकालो तब मैं घर में जाऊंगी अरे तू पागल हो गया मैं है इतनी बेवकूफ नहीं हूँ समझे अरे इसको धीरे धीरे ना बेलाएंगे यहाँ से एक बार कैसे बेला देंगे आय? और वैसे भी जो है बर्तन छोड़ो मांजना आप। पड़ेगा तुमको चूल्हा फूकना पड़ेगा ये सभी काम कर लेगा ना और तू बैठ के जो है चाय फूक फूक के पिएगा ऐसा हो नहीं सकता जब तक ये घर में रहेगी मैं घर में नहीं जाऊंगी पहले इसे बाहर करो फिर मैं घर में जाऊंगी ठीक है डार्लिंग आप जो जो कहेगा मैं वही सब करेगा बुझा कि नहीं मैं अब फौरन इसको निकाल देता है जल्दी निकालो। आगे ए घर जो घर जो आ अपन बोरिया बिस्तर बांध के ऐसा निकाल किन्नो नहीं करबा किन्नो नहीं तू की बुझ लेलह हाँ ए की बुझै छक हमें कहला के बात कथी बर्ता थक तखन से तू बाजि रहल छक हाँ। हाँ तू बंगाली निया कान के आ हमरा माय के भगेबा बंगालिया मत का उतर में भेलो हे किन्नो नहीं होइत छियौ। या तो ई भागता आ नहीं तो तू दुनू के भगा देबो ए केकर बाप के मजा ले जमन बंगलिया बो के बेला देतै भगा कराबो भगा के फरियाल वगैरह से फरियाल में हम हाँ भाई साहब आहे से बताइयो के भागते देख लिया देख लहा जल्दी आता से भगावा भगा भगा बंगलिया के भगा जल्दी एठुन से। आय सब आदमी कहै हमे तऽ से चलि जो, नहीं तऽ तोरो मारि लगतौ आ हमरो मारि लागत। ताहि दुआरे बैग उठा ले आ चलि जो ना, टेम्पू पकड़ लिअ चौक पर। मैं नहीं जाऊंगी। कान खींच कऽ की होतौ? बैग उठाओ, तुम मेरे साथ चलो। कहाँ? नहीं रहेंगे घर में, चलो मेरे साथ। कतऽ जेतै? नहीं जेतै, ले अपन बैग अपने जो पड़तौ की हो। हाँ नहीं भगा भगा। ये बंगाल वाली ए भागल जाइ है, ए पंगरा पहुंचा दै छै। हे कतऽ हो कतऽ जाइ छै ने तोरा माय के लबेला। चुप। देखियौ केना छोड़ि के मौगी तऽ तुरते चलि गेलै। सुनै छी, हमरा से गलती भऽ गेल, माफ कऽ दू। बुझली, कलकत्ता गेलियै कमाय लए, किदुन किदुन एकरा से जे लबरी फुसिया ई बतिया कऽ आ हमरा ई मौगी पटिया लेलकै बुझली, आ बस ओहिमे हम जे है पटि गेलियै। ताहि दुआरे जे गलती भेलै से भेलै, अब हमरा माफ कऽ दू। कोई बात नहीं, अगर इंसान गलती कऽ कऽ माफी मांग लै छै तऽ ओहि गलती के गलती नहीं कहल जाइ छै। चलू हम अहाँके माफ कऽ देली। अरे रे रे रे, जाय कतऽ छी? अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर, तकरा लाइक कऽ लिअ, सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। बुझलहुँ?